मिथिला नगरिया हमर स्वर्गो सँ सुन्नर। हम स्वागत करै छी अहाँ सब गोटे के अपन यूट्यूब चैनल मिथिला के नगरिया में। एहि चैनल पर अहाँ सबके मिथिलांचल से जुड़ल हर पाबनि के जानकारी और कथा भेटत। अगर अहाँ सब मिथिलांचल से जुड़ल हरेक पाबनि के जानकारी आ कथा मैथिली में सुनऽ चाहै छी तऽ ई चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ आ नोटिफिकेशन सेहो ऑन कऽ लिअ ताकि हम कोनो नया वीडियो डालब तऽ सबसँ पहिले अहाँ तक पहुँचत। आइ हम सुनायब अहाँ सबके सोमवती अमावस्या के कथा। एकटा ब्राह्मण के 7टा बेटा छलनि, एकटा बेटियो छलनि। सातो बेटा के विवाह तऽ भऽ गेल छलनि आ बेटी के अखन विवाह नहि भेल छलनि। एक दिन एकटा भिखारी भीख मांगैत मांगैत ब्राह्मण के एतऽ एलाह आ भिखारी भीख मंगलखिन। ब्राह्मण के सातो पुतोहु भिखारी के भीख देलखिन आ ब्राह्मण के बेटियो भीख भिखारी के देलखिन। ब्राह्मण के सातो पुतोह के सोहागवती होय के आशीर्वाद देलखिन आ हुनकर बेटी के धर्मवती होय के आशीर्वाद देलखिन। ब्राह्मण के बेटी आंगन में आबि अपन माय के कहलखिन जे भिखारी के भीख जब भौजी सब देलखिन तऽ हुनका सोहागवती होय के आशीर्वाद देलखिन आ हमरा धर्मवती होय के आशीर्वाद देलखिन। से किएक देलखिन? ई बात सुनि कऽ ब्राह्मणीके बड्ड चिन्ता भेलनि जे आखिर बात की अछि? ब्राह्मणी ओहि भिखारीके खोजऽ लगली तऽ भिखारी अखन उएह गाँवमे भीख माँगिते छलाह। तऽ ओहि भिखारीके आदर सहित अपना एतऽ बजा कऽ पुछलखिन जे की बात अछि जे हमर सातो पुतोहुके सोहागवती होइके आशीर्वाद देलहुँ आ हमर बेटीके धर्मवती होइके, से की बात अछि? भिखारी तऽ पहिले नहि किछु कहऽ चाहलखिन लेकिन ब्राह्मणीके हट करऽ लगली तऽ भिखारी बतेलनि जे अहाँके पुत्रीके विवाह होइते हुनकर पति प्राण त्यागि देता आ ओ विधवा भऽ जेती, तहीसँ हम हुनका धर्मवती होइके आशीर्वाद देलहुँ। ब्राह्मणी खूब कानऽ बाजऽ लगलखिन आ भिखारीसँ कहलखिन जे एकर तऽ कोनो उपाय हेतै से हमरा कहू। भिखारी कहलखिन जे हँ, एकर एकेटा उपाय अछि जे सोमा धोबिन आबि कऽ हिनका सोहाग दऽ देथिन तऽ हिनकर सोहाग रहि जेतनि। सोमा धोबिन सात समुन्दर पार अछि, हुनका अगर मना कऽ सुहाग देबा देबनि तऽ हिनकर ई विपता टलि सकै छनि। ब्राह्मणी सब बात अपना परिवारमे सबके कहलखिन, लेकिन कोइ सात समन्दर पार जाय लए तैयार नहि भेलखिन। ब्राह्मण के छोटका बेटा अपन बहिन के संग जाय लए तैयार भेलखिन। दुनू भाय बहिन सोमा धोबिन के मनाबऽ लए सात समुन्दर पार जाय लए विदा भेलाह। जाइते जाइते हुनका साँझ पड़ि गेलनि तऽ एक पाकड़ि गाछ छल, बड्ड विशाल छल, ओहि पर गरुड़ के घोंसला छल आ ओहि गरुड़ के दूटा बच्चा सेहो छलनि। दुनू भाय बहिन ओहि गाछ पर गाछ तर बैठ कऽ कहलखिन जे राति एतहि बितायब, भोरे होइत सोचब जे ई समुन्दर केना पार करब। ओहि गाछ पर जे गरुड़ के दूटा बच्चा छलनि ओकरा खाय लए साँप गाछ पर चढ़ल जाइ छल। दुनू भाय बहिन देखलखिन तऽ ओहि साँप के मारि कऽ फेक देलखिन। गरुड़ के बच्चा घोंसला मे सँ सब देख रहल छल। जब गरुड़ दुनू प्राणी चरौर कऽ कऽ एलखिन तऽ अपन बच्चा सबके आहार देलखिन तऽ ओ नहि लै छलखिन आ कहलखिन जे गाछ के नीचा मे जे दूटा मनुष्य बैसल अछि हुनको सबके कुछ आहार दियौन आ ओ सबटा वृतांत सुनेलखिन जे हमरा सबके खाय लए एकटा साँप चढ़ल अबै छला तऽ साँप के मारि कऽ हमर सबक प्राण बचेलक। गरुड़ दुनू भाय बहिन लग आबि कऽ सबटा पुछलखिन जे अहाँ के छी आ कतऽ जाइ छी। दुनू भाय बहिन अपना सारा कहानी हुनका सुना देलखिन। तऽ गरुड़ कहलखिन जे अहाँ दुनू गोटे हमर बच्चाके प्राण बचौलहुँ तऽ हमहूँ अहाँके मदद करब आ सात समुन्दर अहाँके पार हम उतारि देब। गरुड़ अपन पंख पर बैठा कऽ दुनू भाय बहिनके सात समुन्दर पार सोमा धोबिनके कुटियाके नजदीक उतारि देलखिन आ कहलखिन जे अहाँ सबके सबटा काज जब सम्पन्न भऽ जायत तऽ हमरा स्मरण करब, हम आबि कऽ अहाँ सबके समुद्र पार फेर उतारि देब। गरुड़ ओतऽसँ अपन घोंसलामे लौट अयलाह। आब दुनू भाय बहिन सोमा धोबिनके प्रसन्न करै ला प्रयास करऽ लगली। ओ आधे राति उठि कऽ हुनका सब घरक चौका, बर्तन, जे काज छलनि सबटा कऽ दै छलनि। हुनकर पूजा पाठके सेहो ओरियान कऽ दै छलखिन। सोमा धोबिन भोरे भोरे उठै छलखिन तऽ सबटा काज जे भेल रहै छलनि सोमा धोबिन धोबिन सोचै छलखिन जे ई काम हम तऽ नहि करै छी तऽ ई काम के कऽ जाइ अछि। एक राति सोमा धोबिन सुतली नहि आ निगरानी करऽ लगली जे आइ देखब जे ई काज के करै अछि। हे राति फेर दुनू भाय बहिन आबि कऽ सबटा चौका बर्तन कऽ पूजा के सब ओरियान कऽ जब जाय लगलखिन तऽ हुनकर हाथ पकड़ि कऽ सोमा धोबिन पुछलखिन, अहाँ के छी आ हमरा पर ई पाप कियाक चढ़बै छी जे हमर चौका बर्तन अहाँ करै छी जे हमर चौका बर्तन अहाँ करै छी? कहलखिन जे हम ब्राह्मण के बेटा बेटी दुनू भाय बहिन छी आ सारा वृतांत हुनका सुना देलखिन। कहलखिन जे अगर अहाँ हमर बहिन के सोहाग दऽ देब तऽ हमर बहिन विधवा होइसँ बाँचि जायत। सोमा धोबिन कहलखिन जे ब्राह्मण भऽ कऽ अहाँ सब हमर चौका बर्तन केलहुँ तऽ ई हमरा पर पाप चढ़ल तऽ ई अहाँके उपकार कऽ हम पाप तऽ उतारब से ठीक अछि अहाँ सब अपन घर जाउ बहिनके विवाह ठीक कऽ हमरा संदेशा भेजब तऽ हम आबि जायब। दुनू भाय बहिन गरुड़ राजके स्मरण केली आ हुनका सात समुद्र पार करा देलखिन आ ओ अपन घर आबि गेला। ब्राह्मण बेटीके विवाह तय खूब धूमधामसँ विवाहके तैयारी कऽ लेलखिन आ सोमा धोबिनके गरुड़ राज द्वारा संवाद से भेज देलखिन। धोबिन जब आबऽ लगलखिन तऽ पूरा अपन टोल पड़ोसमे कहि देलखिन जे हम कनि घरसँ बाहर जाइ छी, हमरा पड़ोसमे हमरा घरमे कोनो अनिष्ट हैत तऽ अहाँ ज्योंके त्यों छोड़ि देब, हम जब आयब तऽ सब करब। सोमा धोबिन एकटा महान सती छलखिन आ शिवजीके परम भक्त छलखिन। ओ आकाश मार्गसँ ब्राह्मणके एतऽ पहुँच गेलखिन। विवाहके दिन सोमा धोबिन ब्राह्मण बेटीके सोहाग देलखिन। ब्राह्मण बेटीके एनी सोहाग देलखिन आ ओनी सोमा धोबिनके घरमे हुनकर सब केओ मरि गेलनि। तऽ सोमा धोबिन तऽ टोल पड़ोसमे कहि कऽ गेल छलखिन जे हमरा घरमे कोनो अनिष्ट हैत तऽ अहाँ सब छोड़ि देब किछु नहि करब। तऽ गामक सब आदमी ओहिना हुनकर घरमे सबके मरले पड़ि छोड़ि देलकनि। सोमा धोबिन ब्राह्मण बेटीके सोहाग दऽ अपने घर लौटऽ लगलखिन तऽ रस्तेमे बेर लागि गेलनि यानि कि सोमवती अमावस्या भऽ गेलनि। ओ सोमवती अमावस्या करै छलखिन तब ओ रस्तेमे पाबनि केलखिन कथा सुनलखिन आ अपन घर एली तऽ सबके मरल पड़ल देखलखिन तऽ हुनका आश्चर्य नहि भेलनि किएकि हुनका सब ई बात पहिलेसँ बूझल छलनि। सोमा धोबिन अपन एकटा लटके पानिसँ धो कऽ ओ पानि सबके पिया देलखिन सब फेरसँ जीवित भऽ गेला। सोमा धोबिन सोमावती अमावस्या करै छलखिन उएह व्रतके ई प्रभाव छलनि जे हुनकर सोहाग पुत्र पौत्र सब जीवित भऽ गेलनि। ताहिसँ जे केओ सोमवती अमावस्याके व्रत कऽ कथा सुनै छथिन हुनकर सोहाग आ पुत्रके रक्षा महादेव करै छनि। तऽ ई कथा केहन लागल कमेंट जरूर करब आ नीक लागल तऽ लाइक आ सब्सक्राइब जरूर करब। हर हर महादेव।